दीदी। हाँ कन्या। जहाँ ले जाइ छियै हमरा, वहाँ ठीक हो जेबै ने? चिंता नहि लिअ, बहुत नामी बाबा छथिन ओ। ओतऽ जाइ तऽ सारा दुःख सब किछु लोकके दूर भऽ जाइ छै। जे बुझलियै? हम मांगबै से हमरा पूरा होतै ने? होबे करतै तब जे ने लए हम हम आस अहाँके लऽ लगा जाइ के छी। जाइ छी, ओ होतै ने हमरा? हँ ये, तब ने हम अहाँके लऽ जाइ छी। जानै छियौ बाबाके हम? जानै छियै ने? हँ, बड नामी बाबा है, चलू। चामुण्डाय विच्च ओम भूम ब्रह्म के छै दीदी? चामुण्डाय ये बाबा विच्च छथिन। एने आउ। ओम भूम ब्रह्म चामुण्डाय विच्च ओम भूम ब्रह्म चामुण्डाय विच्च ओम बाबा। भूम भूम चामुण्डाय विच्च ओम भूम भ्रूम चामुण्डाय विच्च ओम भूम भ्रूम चामुण्डाय विच्च। बाबा। के बालिका? बाबा, आँखि खोलियौ कनि। ओम कल्याण नमस्तु, ओम कल्याण नमस्तु, ओम चामुण्डाय विच्च ओम जय काली महाकाली कपालिनी। प्रणाम बाबा, प्रणाम बाबा। कल्याण नमस्तु, कल्याण भव, कल्याण भव, आयुष्मान भव, दिव्य भव, सौहागवती भव। बाबा, बाबा। हाँ बेटी। ई बेचारी जे छथिन, हिनका बाल बच्चा नहि होइ छै, बुझलियै? बड्ड अथी छथिन, बड्ड कष्टमे रहै छथिन। हिनका हमेशा सास ससुर, गाँवमे सब बाजिन बाजिन कहि कहि कऽ सताबै छै दुनिआँके। सहिए कहै छै बाबाजी। 8 साल बियाहके भऽ गेलै, आइ तक नहि भेलै हमरा संतान। कनि शान्त देखियौ रह बाबा। बेटी। किछो सब ठीक भऽ जेतौ। तू सही दरबारमे एला हन, सही बाबा लग एला हन। बाबा सब तोरा कल्याण करतौ, सब तोरा संकट हरि लेतौ, तू चिंता नहीं कर। ओम काली कपालिनी चामुंडाय बिच्चा ओम काली कपालिनी चामुंडाय बिच्चा ओम काली कपालिनी चामुंडाय बिच्चा ओम तारा। का हमाय कमला, हे कमला मैया, कहाँ से अबै छथिन मैया? हे कमला, कमला मैया, ऐ कमला मैया, गोदी के रे बला कबा, हे मैया, होई तेरे भोरना। कमला मैया, गोदी के रे लाकबा, हे मैया, होई तेरे भोरना। जय माँ, जय माँ। कल्याण कर बच्चा पे माँ, कल्याण कर बच्चा। सामने यहाँ। जाउ कनि ओतऽ जाउ। एता, एता बच्चा, बस एता पर बैठ। अचरा तू खोल, अचरा खोल बेटा। ओम भूर्भुवस्सुः ओम भूर्भुवस्सुः ओम भूर्भुवस्सुः ओम भूर्भुवस्सुः ओम कल्याण वस्तु, कल्याण वस्तु, कल्याण वस्तु, कल्याण। ओम कल्याण कर, भला कर बच्चा के। दाहिना हाथ रख बेटा पर। ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा। कल्याण कर, कल्याण कर, ई दुखियारी के कल्याण कर, ई दुखियारन के कल्याण कर, कल्याण कर। ओम भूर्भुवः स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा। ई के छथुन अहाँके? ई हमर घर के बगल के छथिन, बुझलियै? दियादनी लागै छै, छोटकी दियादनी। ओ घर के बगल के? हँ, छथि? बगल के छै। बड बेचारी अथी छथिन टेंशन से। हिनकर पति कहाँ रहै छथि? हिनकर पति रहि रहल छथिन विदेश मे। विदेश मे? यहाँ गेबे केलखिन हन कनि दिन पहिले। घर घर मे के के छौ? सास छै आ ससुर छै, ननद है, दियादनी छै। ओ सबसे बड़ कनिया तू ही भेलहिन? हाँ। कल्याण होतो, कल्याण होतो, ठीक हो। एहिमे जे जे हम कहबौ करबिही ना। हाँ बाबा, अहाँ जे जे कहबै से हम करबै, किया नहि करबै। संतान के प्राप्ति के लिए। हाँ। सब तोरा उल्हन दै हो। हाँ, बहुत उल्हन सहलियै। नहिरा ससुरा सब जगह से तोरा उल्हन आबै हो। हाँ, सही बात कहै छियै बाबा। ए कल्याण हो, कहलियो ना शांत रह, तू जाने नहीं चाहिए कितना दरबार है, तू किया एते बदमाशी करे चाहिए? बदमाशी नहीं कर, नहीं तो भूचाल आ जतै। शांत रह बच्चा, घबराई है नहीं। नहीं नहीं बाबा। आत्मा के यहाँ वासना है, सब आत्मा के हम बांध के रखने से वह भूचाल मचा रहले हन। तोरा कुछ नहीं करतो, तू बाबा के पास में छै। शांत रह, जत्ता अच्छा ओते रही है, ओते रही है, नहीं तो जला के भस्म कर देबो। हाँ तो कल्याण के तोरा बहुत संकट होइ हो है ना, उल्हन सुने पड़े हो, सब तोरा ठीक भ जेतौ। देख बाबा, हम ठीक हो जेबै ना? एकदम ठीक हो जेबे बेटी। संतान हो जेतै ना, अहाँ जे मांगबै से हम अहाँके दे। देख बाबा के तो वैसे सब कुछ ऊपर वाला के देन छै, सब कुछ देन है, बस कुछ नहीं जे हम कहबो उ बस यहाँ पर चढ़ा दिहेक आ तोरा कल्याण भऽ जेतौ। हमरा कुछ नहीं चाही, बस हुनका नाम पे जे जे तो हम कहबो उ सब दऽ दिहे। ठीक छै बाबा। बुझलिही, उ सब ठीक भऽ जेतौ। देख एहिमे खर्चा तऽ बड्ड लागतौ है ना, 15-20 हजार के खर्चा है। कान खोल के सुन ले, अगर पैसा नहीं छौ तो जे तोरा पास हो, गहना हो, जेवर हो या और कुछ हो, तो उ चढ़ा दिहन खुशी खुशी। मन में अगर दुखी रह के देबही तो कभी मनोकामना नहीं पूरा होतौ, बुझलियै ना? कियाकि ये अघोरी बाबा, अघोरी तांत्रिक बाबा बहुत तप करे के बाद एते विद्या सिद्ध केलकै हन कि सबके कल्याण के लिए, सबके भलाई के लिए। तो बाबा जी हमर पूरा भऽ जेतै तब ना अहाँके देम कुछो। सब बच्चा पूरा भऽ जेतौ, तू एतऽ से जेबही आ देखिए तोरा अपने ही उल्टी आबे लगतौ, मन मन में मन पचपचा लगतौ। अहाँ तऽ कहै छलियै कि नहि लेतै। अरे बाबा आइरी गुरी बाबा नहीं है बेटी। आ जानै छियै ने सास सब कते बात कहतै, अहो चोरा के हम आयल छी अहाँ साथे। अच्छा रुकू ने, हम बात करै छियै। बाबा बेचारी पैसा लऽ कऽ नहि आयल छै एको गो। अच्छा पैसा नहीं लऽ के आयल तऽ कोई बात नहीं बेटी, ई बच्चा के पास में जे है वह चढ़ा दो। अरे बच्चा से बढ़ के कुछ और चीज है दुनिया में? अरे बेटा है तो ऐसे ज्यादा चीज तू अरेज लेबे। अच्छा बाबा जी हाथ हटा लिए यहाँ से। नहीं बेटी, अभी जब तक हम नहीं कहबो तब तक तू नहीं हटा सकै छी। हम मंत्र मारबो पट से तू हाथ हटा हटा लिया, ठीक हो ना? सुन देख तू जाने छही, अरे हम आइरी गुरी बाबा नहीं छियै, हम कहाँ कहाँ से ने विद्या के सिद्ध कऽ के आयल छियै। आ एनाहिते हमरा दरबार में लोग आबै है, आबै है अचरा खोलि के आ जाइ है तऽ अचरा बंद कऽ के, अबै है तऽ मुट्ठी खोलि के, जाइ है तऽ मुट्ठी बंद कऽ के, सब मनोकामना पूरा हो जाइ है ओकरा। तैं दुआरे तोरो मनोकामना पूरा होतौ, तू शांति रह। हे कालू कमच्छा मैया भला कर बच्चा के ऊपर, हे कमला मैया, हे काली माता भला कर। ओम भूर भट स्वाहा, हटा बच्चा हट। अब बच्चा चढ़ावा चढ़ा दही अपना खुशी खुशी जे तोरा मन में हो चढ़ा दही, चढ़ा दही। एगो चीज दै छियौ हम तोरा मंत्र पढ़ि के, जेना जेना हम बतेबो विधि ओना ओना कऽ लीहे। बाबा जी हम तऽ अभी कुछो नहि लायल छियै, तऽ हम अहाँके की दू अभी? बेटी अरे मैया के नाम पर तू गहना जेवर जे पहनने छे, ई मैया के नाम पर, कमला मैया के नाम पर दऽ दही, तोरा कमला मैया भला करतौ, पुत्र देतौ, एहन पुत्र कि तोरा कुल के उजागर केना हम करतौ। दऽ दियै? बच्चा से बढ़ि समझाही। कऽ जेवर या कनिया, हँ बच्चा से बढ़ि कऽ तऽ नहि किछु होइ छै। दऽ दियौ, की करबै, चढ़ा दियौ। दीदी सास ससुर देखै छै हमरा कते बदमाश छै। की करबै, फेर बच्चा भऽ जायत तऽ सब मानबो ने बड्ड करत अहींके। देख बेटी, अगर सास ससुर के कलंक बात हटि पे जायत चलबही माथा से। तऽ रोज तोरा एनाहिते ताना मिलतौ। ठीक छै दीदी, अहाँ कहै छियै तऽ दऽ देब। हँ, बुझलियै धऽ दियौ, ने? कलंक हटि जायत, बाजपन के कलंक अहाँके माथा से हटि जायत, केओ नहि कहत अब अहाँके जे अहाँ बाज छियै। खोलि कऽ धऽ दियौ ओहिठाम, दऽ दियौ ओहिठाम बाबा लग। पुत्रदेवाय भवः, ओम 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 पुत्रदेवाय भवः। कल्याण कर माँ, कल्याण कर बच्चा के ऊपर, कल्याण कर एकर पुत्र संतान के, एकर अचरा खोल दही माँ, एकर कोख भरि दही माँ। माँ कल्याण कर बच्चा। जय देवी। बच्चा दाहिना हाथ निकाल। ई ले आ रोज सुबह सुबह कौवा बोले से पहले, सूरज निकले से पहले तू एकरा भोरे भोरे कोई देखौ नहीं आ घर में जाके गोसाई के सामने जाके अपना पेट पर 3 बार भगवती के नाम लो के लगा लिहा। रोज करिहेक जलही और मंगलवार के बजरंग बली के नाम से तू वहाँ पे चढ़ावा दऽ दी है बजरंग बली के मंदिर में, कोई भी मंदिर में जलही आ माता भगवती के नाम से एगो नारियल चढ़ा दे भगवती के, सब तोरा मनोकामना पूरा कर दो। ये रख जो कल्याण वस्तु कल्याण ला माथा बेटी। ओम भूर्भुवः स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा। बच्चा के कल्याण कर माँ, ला बेटी को भी जो कल्याण होते जो बेटी। चलू कनिया। अब हम ध्यान में बैठे छियै बेटी जो। ओम भूर्भुवः स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा। की भेल? घर में रहै छ घुसियाल तू आय ये कुत्ता हुआ कत गेलै तोर के लिए अब गडेंस आय। तो हम की जाने गेलियै, घरे में तऽ रहै कनिया, हमहूँ एलियन तऽ कनिये के खोजै छियै। अगल बगल में सौंसे खोजलियन, बाड़ी में खोजलियै हन, बथान पर गेलियन ओतौ से खोजि के एलियन, देखियौ कतौ तऽ। भेटबे नहि करै छै। तऽ हम आखिर अहाँ उ की कहै कत्ता छी? गेलै पुतौ आय? एक तऽ छड़ा जाके परदेश में बैठल है आ जान के जे पर ना माथा पर दतना टेंशन आ ई घड़ी घड़ी लोला पित भऽ जाय। कहाँ गेल गई तू देखलियै नहि? नहि, हम नहि देखलियै। कि नैहरा चलि गेलियौ आँय? नहीं रह जाता बिना अथिया कका आय। की भेलै लोक बाबू? सगा सुर पका के जाइ है। की भेला? आय की भेला? किया एते my पर बाजने छक तू? अरे अरे बौआ, बजियै नहि। भौजी तोहर पता नहि कतऽ चलि गेलै हन, बुझलिही? एक भोरे से नहि छै। किया तोरा बता के नहि गेलौ से? नहि। केकरो बता के नहि गेलै हन। गाय भाई भिन सरे से अखन तक कोनो था पता नहि कहाँ घर के गेलै की बौआ भेलै से। काम काज सब हो तऽ हमही ओहि करियै अंगना में हेतै देखने ना, ओहि भौजी लग हेतै बैसल तो ओतऽ ओहि की छै, करै? कतौ नहि। आँय? कतौ नहि छै ओकर बौआ। खाना ओतऽ बनल है। हैया देखा भौजी तऽ हैया है का। कतऽ चलि गेलियै आइये। कनिया से? देखियौ तऽ अहाँके ससुर तखन से हमरा हुराटने छै, हमरा एते बेज्जत कयने छै। कहाँ गेल रहियै यहाँ? एक भिनसर जे निकल घर वाला यहाँ के परदेश में जाके बैसल है आ उ जवाब जे मांगते तऽ हम कहाँ से जवाब देबै? दीदी साथे गेल छी। उड़ जाइ छै कोन दीदी संगे? मनसुखा भैया के कनिया। बे देखियौ। देखलिया? ओकरा देख साथे लेली कि नहि आइये? तू सब आँय? मनसुखा के कनिया साथे अहाँ कतऽ गेल छलियै? ओ लऽ गेल छलै एगो बाबाजी लग। अहाँ कते ताना हमरा मारैत रहै छी, आब हम ताना से आब हम मुक्त हो गेलियै माय। आब अहाँ नहि ताना मारबै हमरा। अब हमरा कोखमे जरूर बाल बच्चा होतै आ हम भी माइकल हेबै। आई रे बा, ई की बजै है रे बाप? शायद पागल आर कहै छै भऽ कोन गेलै। बाबा लग अहाँ गेल रहियै? चौक पर छै ने बाबाजी, उहें पर गेल छलियै। अहाँ सहिए कहै छी बाबूजी, देखै छियै माय कते चौक ताना पर हमरा मारैत बाबाजी? रहै छै। आँय बाबू? बाजिन बाजिन हमरा कहैत रहै छै। बाबू हो। हाँ। चौक पर कोन बाबा एलै रे? वएह तऽ हम सोचि रहल छी जे आखिर कोन बाबा लग गेल छलै। आइये तऽ बाबा जे अहाँके कहलक जे धिया पुता होतै तऽ बाबा फ्रीए में अहाँके देख लेलक। पाइ करी अहाँके पास में छै? झूठे के कहै छै, बाबा लग नहि गेल होतै, झूठ बाजि रहल छै। अरे बौआ, चौक पर कर कोन बाबा छै? नहि माय, हम सहिए कहै छी, हम गेल छलियै। हमरा से पाइ मांगलै तऽ हम नहि देलियै आ देखियौ ने हमरा ई देलखिन। कहलकै कि देखो, देखो। सुबहमे लगबे ला पेटमे तऽ बाल बच्चा भऽ जेतै। बे देखियौ, ई 2 रुपया के सेनूर लऽ के देलकै हन जे लगाउ। बुझियौ, ऐसे धिया पुता होतै? हाँ बाबू, आ ई सहिए बात अहाँके- कहै छियै। हमरा होतै, किया नहि होतै माय? देखै छियै कते ताना हमरा मारैत रहै छै। अहाँ भी ताना मारैत रहै छै आ बबुआ भी हमरा ताना मारैत रहै छै। है तऽ भौजी, कोनो बाबा पर अहाँके विश्वास है? छियै अहाँ बझिनिया तऽ अहाँके कथी अहाँ बाबा ताना पर मारतै विश्वास तऽ करै कथी छियै? कहब? एते दिन, एते दिन अहाँके भेल आ अखन तक कोनो धिया पुता नहि भेलै तऽ लोक बाझी नहि कहत तऽ अहाँके कहत अथी नहि, हाँ। आँय, बाबा बच्चा जे छै वाली से गढ़ि कऽ रखने छै ओ सिन्दूर मका देलकै हन पेट में लगेतै तऽ लपसन भऽ जेतै। नहि, भगवान हमरा ऊपर जरूर ताकतै, जरूर होतै हमरा बाल बच्चा। अहाँ सब किया हमरा कहै छियै बाझिन बाझिन? अच्छा ई पहिले ने सुनू तऽ, अहाँके जे 2 रुपया के सिन्दूर होइया, 5 रुपया के लाख के, लेकिन ई सिन्दूर जे देलक हन से मंगनीये बाबा देलक हन कि हाँ, पैसा हाँ। आर देलियै? नहि माय, हमरा से पैसा मांगलै, हमरा पास नहि छलै, तऽ हम जे पहनले छलै गहना गुड़िया हम सब दऽ देलियै। देखियौ, देखहक देखल हँ। गे मे, बाप रे बाप, ई बिहार में जे सबटा देखियौ कान ओ वाला छाड़ा के कमल हा पैसा के। आँय, ई जैसे मंगटिक्का सबटा मौगी जे छै से अहाँ के भैया दै है कमा कमा के आ जेवर सब दै है कन, तऽ उ की लुटबैये ला दै है? बौआ, हाँ। बर्बाद कऽ दिअ घर के, बौआ, बर्बाद कऽ दिअ। हे और जे की कहिए, पाइ तोरे घर के जाय बेच दिअ। है, है सुन। हाँ। अरे जो तो दूर चौक पर आ देखी तऽ जे से कोन बाबा छै। बाप रे, सब गहना जेवर में जल्दी पूरा देखिए देलकै। ने रे, बाल बाप बच्चा रे के बाप, गहना घर नहि के छै। बर्बाद कऽ हम देलकै आबै मौगी। छियौ ने, तू- जो जो बौआ, हम जल्दी देखने जो। आबै छियौ। जल्दी देख रे, देखियौ तऽ बिना पूछल घर से घसक गेलियै आ कोन बाबा से कोन बाबा से अहाँ आइ नहि देखा तऽ कल देल। गहना होबे करतै, हम पहनबे आइ करबै गहना। चल में गहना गुड़िया। चल घर चल, आइ तोरा जे छै से देखिए कत्ता बाबा है का। अरे वाह, ई सब तऽ छै कौन आ बाबा कहाँ है कौन? अतऽ तऽ बाबा कोनो हेबे नहि है कौन। आ ई पूजा पाठ केने रे तोरी के। आब ले ले, आब सोना जेवर सब लैत रहा, आब लैत रहा। लूटि के तऽ लऽ के गेल बाबा, बाबा के एलै लूटि सोना जेवर दै लए, तब कहलकै हमरा बच्चा है। लैत रह, जाइ छियै पहिले बाबू मायके कहै लए। सब कुछ के घर के ई बर्बाद कऽ देलक। हमर बेटा को तऽ कमा कमा ढोरी ढिल्ला भेल है। आँय, आ एतऽ पर जाइ जेना हे मोन भगवान, कुछ छड़ा उड़ा केनाहु कऽ रहल है। बाबा मिल जाय जे सबटा गहना जे छै से लऽ कऽ छौड़ा हमर आबि जाय। आइ देख, गहना लऽ के जे छौड़ा एतौ, बुझली कि नहि, तऽ उ गहना के अपना पेटी में रखिया, बुझली? ठीक छै, हम अपना पेटी में रखबै। उ चाबी पुतवा के नहि दिहा। है ओकरा मौगी के केला देबै? हाँ। चाबी आब हम अपने रखबै। बाबू हो, बाबू बाबू। लड़ी बात कर रे। तऽ की भेलै, मिल गेलै? हाँ, कतऽ से मिलतो, कतऽ से मिलतो? ओतऽ तऽ देखलियै कुटिया में सब किछु पूजा पाठ के आयल। हाँ। आ बाबे गायब। बाप रे बाप, हम जानै छली पहिले से ई बात जे यह बात होतै। आँय रे, ठोके ठेठेरी सब जाय कऽ तपरासन लगा कऽ बैठ रहै है आ महिला सबके भ्रमित कऽ कऽ ओकरा से ठकि लै रुपैआ पैसा गहना जेबर। आब लऽ ले, लऽ ले, लुटा देलका ना। लुटा देलक। निकल निकल घर से बाहर, घर से निकल बाहर। निकल निकल भैया घर से निकल, भिनोनिया निकल जल्दी जो। घर से निकलू। घर से निकल। घर में के घुस जाइ छी? कहे कन एने से एने कतऽ करै छी, एने से एने कतऽ करै छी? सबटा घर के जे जेबर लऽ कऽ दऽ आयल बझिनिया। ओकर बाबा कहाँ दिना जे छै से सब जेबर लेले छै, बच्चा दै छै, भाग। एकटा संतान नहि होइया आ घर के धन दौलत लुटाबैया बाबा के। बाबू हो। आँय? ओकरा बस में तऽ बुझा के घर के कागज नहीं है, नहीं तऽ घरो के बिकवा देता ई तऽ। अरे केहन वएह हेतै? बुझा रहल है। बेच के भागि जेतौ। एकटा छौड़ा हमर जे छै से हमर बेटा ये बाहर में, ओते बेर फोनो से कहै छी रे मौगी एना एना टन्नर करै छै, हमर बेटा ने हमर बात बुझैया, खाली मौगी से चढ़ा बढ़ा के रखै छै। चुपचाप चल जो हमरा घर से, चल जा, भाग जा। निकाल जल्दी घर से। घर के बर्बाद कर देता ई तऽ। उठा के कहियो जे है आबे के जे मौका घर नहीं भेटै है, कंपनी ओकरा छुट्टी नहीं दै है, कमाइत कमा राति दिन इकट्ठा केने रहै है। आँय, एकरा कुछो बुझेलै जे केना से दूगो रुपैआ आबे गहना जेवर कथी के अबै है? उएह न, आँय? कुछ नहीं हमरा फुरा रहल हन। आ भैयो तेहन से भौजिए के देता रुपैआ, भौजिए के। रे उ छाड़ा के तऽ समझबै समय तऽ थाकि गेलियै। आँय, जे हम गार्जियन छौ, हमरा पाइ कौड़ी देल कर। आँय, ओकरा मिलता 15,000 के महीना आ देता कते तऽ 7,000 रुपैआ। भऽ गेल सब बर्बाद। केतनो समझाबै छी ना बेटा समझै है ना पुतहु समझै है, आ घर के केना रखतै केना नहीं से नहीं जानि। सब्सक्राइबर बाबू देख लेलियै यहाँ सब। आँय, बिना गार्जियन के पूछने कहाँ से कहाँ घर के जनाना चलि जाइ है। आँय, आ घर के गहना गुड़िया रुपैआ पैसा जहाँ तहाँ ठक ठठेरी के दऽ दै है। आँय, एनामे तऽ घरक घर लोक जे है बेच लेतै आ गाना गुड़िया करो दऽ देतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एहि तरहके बात हमेशा घरके लोकके समझाबैत रहू, बुझाबैत रहू, नहि तऽ हमसब अहिना ठका जायब जेना हमर पुतहु ठकेलै हँ।